सनम, कि पानी लेके आना सनम। भौजी, हाँ, आइ बड़ खुश छियै। अरे दाइ, खुश की रहब, बस आइए भर अहाँके भैया छथिन, फेर तऽ काल्हि चलि जेथिन बाहर ना। गे माय गे, काल्हि भैया चलि जेतै ने? हम्म। तऽ अहाँ केना के रहबै भैया बिना? वएह तऽ समझमे नहि आबैया, जेकरा देखले बिना हम एक पल नहि रहै छी, ओ हमरासँ दूर चलि जेथिन तऽ कोना के रहबै हुनका बिना हम? अरे राति में ये तो यान हर बुन्नी, राति में ये तो ओ बाबू। हाँ बउआ। ओ गिरलहवा गहुम काटो ने। उएह तऽ काटै छै गिरलहबे। अरे राति में ये तो यान हर बुन्नी, बाबू हो गहुम काट लो। काटिए तऽ छियै रे। अरे अपन दियाद छल बड़ा लुच्चा, खेती बाबू बाँट लो। अखन तऽ नामो नहि ले बाँटै ताटै के। आँय। बुड़बुड़ायल छौ अपना पर। खेती एहि दुआरे कहलियै सबेर सकाल बाँटि ले ला दियाद सबसँ कि तू सब जे छै से बाँटि कऽ जेबहक तऽ हमरा सबके लड़ाइ नहि फसतै, आ छोड़ि देबहक तऽ इएह दियाद सब बादमे हमरा जे छै से लड़ाइ झगड़ा करत। किछो नहि करतै, अखन रह दियौ नहि के। कहलियौ बाबू, हँ, की सब? जरना सब तऽ चीरे देलियौ हन। हँ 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 हँ। गैस के बहुत किल्लत छै, सब जारन इकट्ठा कऽ देलियै हन जे 6 महीना तक चलैत रहतौ। आ इम्हर काल्हि जे छै से हम 8 बजे निकलि जेबौ बिहार संपर्क गाड़ी सँ। 8 बजे छै टाइम? मंगरुआ के कहलियै टिकट कटा लिअ हमरो सँ, ओ। हमरो ले, बुझल हँ? हँ हँ हँ। आब की छै जे गाँव घर में जे छै से गाँव घर में नहि रहि गेलै आब ओ बात, बुझल हक? से तऽ सहिए बाहर कहै छी। निकलि जेबै, सुपत जे 2 गो रुपैआ बचतै तब ने घर दुआरि बनेबै हो। कोन कंपनी में कहलकौ मंगरुआ? आँय? कोन कंपनी में? हो, टमाटो कंपनी में रहै छै। टमाटर बेचै ला जबही रे? आँय? की करिए तऽ, बिहार में बेरोजगारी छै, भुखमरी छै, एतऽ बैस कऽ दिन काटू? दिल्ली में तऽ टमाटरो बेच कऽ 3 महला लोक बान्हि लै छै। ऐसे नहि बेच, गाँव में बेचती तऽ टमाटर तऽ बढ़िया पाइ कमेतै। बुझक हौ बाबू, भूख लागि गेलै हमरा, अखन तक मौगी नहि एलै हौ। ए देखै छी दाइ, भैया आवाज दैया, खिसिएथिन कथिन, कते लेट लगा देलकै। आउ ने, हैया आबि गेल। सब पसारि दहक जे खरखर रहतै जे छै से तऽ जल्दी कुदरेतै। अखन एलो हन, बाप रे बा, गेदाइ गेदाइ बुझा रहल छै कि फेर आइ चाँद जे छै जमीन पर एलै हन उतरि कऽ। हैं जा, हमर बहिन छै ठाढ़। गे गे, बाबू के पानि दही ने उम्हर। दे चला होला। जो उम्हर। पी ने बौआ, तू पहिले पी ले ने। आ मुस्कान में यहाँ के अरे जादू कोनो छिपल। पेट में पहले भूख लागल, बाद में ने जादू छिपतै। कथी सब बना कऽ अनलहुँ हन? देखियौ तऽ कथी गै। बनलहुँ हन। गे, तू की करै छलियन घर पर? कोचिंग चलि गेल छला, ओकरा चक्कर में लेट भऽ गेल गो। तोरा मैट्रिक नहि पास केला अगर तऽ बुझ जइहे हम की करबो। करबै। आँय, मैट्रिक जे छै से तोरा पूरा 10वीं पास करे के छौ। हाँ। जरूरी नहि छै कि बेटे पढ़ै छै, बेटियो के पढ़ल लिखल रहबाक चाही। इम्हर आ, पढ़ल लिखल रहबी तब ने ससुरारि में जेबही तऽ बढ़िया से कोनो बात विचार करबही। पढ़ल लिखल के संस्कारे दोसर होइ छै। हम तऽ कहै छियौ पढ़ि लिख कऽ दाइ कोनो नौकरी हासिल कर तू। हमरा तऽ एना लगे है कि जेना अहाँके बहिन के नौकरी अतै भऽ रहल है, तहिना शिक्षा दऽ रहल छै। बुझहक, अरे बेटी कोन पद पर नहि है की हो बाबू? सब पद पर छै, नहि छै से नहि। हाँ, तऽ बहिन जाके सासुर में चूल्हा के जगह ना, हाँ। ओतऽ कंप्यूटर चलायत। बुझहक। छौड़ी सब कंप्यूटर चलबे है। बुझहक। खेलाड़ कहीं के जे देखो, नहि भए तेहने बोलतै। रंग बिरंग के काम जाके बेटी सब करै छै। आँय बुझहक बाबू। हो बौआ। चलो जे छै से धऽ के करकरा दहक जे छै तूहू हले। हम कनी रोटी बनेती, लेकिन अकेला हम की की करू तऽ हम नहि कनी नहि, खा ठीके लेलियै। केलहुँ, हल्के हल्के जे छै से लेलियै, ठीक छै। रूखा सूखा खाना तोरा हाथ सँ आ खा कऽ एलै बड़ा मजा। हाय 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 हाय, ठंडा ठंडा पानी दे दहो बबी, आ पी के एतै बड़ा मजा। एगो बात कहू? हाँ। बस आइ भरि जते हंसऽ के यऽ से हंसि लिअ, कियाकि काल्हि भोरे हम दिल्ली जा रहल छी। वएह सोचि कऽ तऽ हम परेशान छी कि काल्हि तऽ अहाँ चलि जेबै, फेर ओकर बाद केना की हम अकेला करबै, केना के घर दुआर सम्हालबै, केना के खुद के सम्हालबै हम? अरे हम दिल्ली जा रहल छी, 1200 किलोमीटर बस पार, और एतऽ लोक विदेश जाइ छै 5-5 साल, 10-10 साल, 20-20 साल के लेल। केना रहै छै ओकर परिवार? पता नहि केना रहैत होतै, लेकिन हम तऽ अहाँके बिना नहि लगै कि रहि पायब। याद के सहारे तू रही हे धानी, आ राती के करबो हम फोन। वएह तऽ है, बस याद कऽ कऽ रहबै ना। एक गरीब आदमी के जिंदगी केहन होइ छै? हम्म? अगर एक गरीब आदमी कमेते कटेते नहि तऽ ओकर परिवार केना चलते? बात तऽ सही कहै छी। जकरा सरकारी सर्विस छै तऽ ओ चलू सरकारी पेंशनसँ दिन कटै छै, सरकारी दरमाहासँ दिन कटै छै, आ हम अहाँ कमाइ छियै तब खाइ छियै। दोसर बात, हमरा मनो नहि छलै हन कि हम अहाँ सबके छोड़ि कऽ जैतहुँ एतऽसँ बाहर, लेकिन देखलियै कि एतऽ काम काज मिलै नहि छै, बेरोजगारी छै, तऽ मंगरुआके कहलियै, मंगरुआ तू रहै छह दिल्लीमे, हमरो कोनो काम काज लगा दिहँ। कहलक चलऽ भैया, तोरा हम ओतहि जे छै से बढ़िआँ पोस्ट परमे काम लगा देबो। आयल छलै मंगरुआ। ओ हाँ, कहै छलै हन कि भौजी भैया के कहबै सवेर सकाल काल्हि तैयार रहै लए। बिहार संपर्क क्रांति। हाँ। उएह सब जेतै। 8:30 बजे छलै, कहै छलै गाड़ी। 8:30 बजे गाड़ी छै। हम तऽ बाहर चलि जेबो, घर पर तू रही हैं तऽ जे भौजी कहतो सएह करिहन, जे बाबू कहतो सएह करिहन। हाँ, हमहूँ करबी। बुझलही? ई नहि कि इम्हर से उम्हर जइहें, दिन समय खराब छै, कतहु तोरा बौआइ के नहि छौ, अपन घर दुआरिमे रहबिही। देखै छियै एखन समय दिन केहन छै, हैं? बात सही। बेटी नाटी छै, कुमारि छै, अखन एकरा नहि बाहर भीतर जाय देबै, इम्हर उम्हर नहि जाय देबै। अहाँ ओकर चिंता नहि करब। अरे हम भौजाइ बनि के नहि, माय बनि के ओकर ख्याल रखबै। हाँ, हमरा भौजी बड़ मानै ही। मानै छै तऽ जे कहतौ से करे के छै। और हमर बहिन नीक से पढ़तै की? हाँ। हम बहिन ले नीक नीक ओतऽ से चीज लऽ के एबै आ अपन बहिन के खूब धूमधाम से बियाह करबै। हे हे, कहलियो बाबू, ओ बौआ, थ्रेसर वाला के फोन करै छियो। हाँ, कऽ आ दी। फोन कऽ कऽ जे छै से एकरा सबके कुतरिया गहूम करबा दै छियै, कियाकि काल्हि तऽ सवेरे जाय के छै ने हमरा। सही सही, आना तऽ। आबो। हम अकेले करबै तऽ परेशान भऽ जायब। चल भौजी। चलू घर। ओना के भाईजी के कहले छल तैयार होके हमरा घर पे आयब, आ से भाईजी नहीं गेले। आइ ओकरा चक्कर में हमरो ने ट्रेन कहीं छूट जाए। देखे छियै घर पे है कि नहीं। बुझा काका, कहले भाईजी कहाँ हो? ई मारवा बच्चा के तरह कैला हूँ कर रहल छा हो? हमरा सबके छोड़ के जाइ छै दिल्ली हमर बेटा। बुझा काका, एता रहला से कोनो फायदा है? हैं, बाहर जा रहल है, 2 रुपया कमेते खटेते तोरा भेज देता, घर परिवार तब ना नीक से चलते हो। बुआ, हमर बेटा बाहर नहीं गेल छै, कनी बढ़िया जेतै देखे ट्रेन सबमे। अच्छा काका, तोरा चिंता करे के कोनो टेंशन नहीं छा, ठीक है? हम छियै ना, सब कुछ देख लेबै। बौआ, कनी काम लगा दिए, खाना बनायल नहीं होइ छै हमरा बेटा के, तू अपने में खिया दिए कनी। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै, कन बढ़िया काम लगवा रहल छै भाईजी के, बढ़िया पोस्ट पर। हाँ। बढ़िया पोस्ट पर छै बौआ। हाँ हाँ। कहे तो से सजना, कहे तो से सजना कि तोहरी सजनिया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। मगन अपने धुन में, मगन अपने धुन में रहे मोर सैया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। बदरिया से बारसों घटा बन के छाऊं, जिया तो है चाहे तोहे अंग लगाऊं, लाज निगोरी मोरी, लाज निगोरी मोरी, रोके है पैया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। पवन। नंदिनी। पवन। नंदिनी। पवन, आइ हम बहुते खुश छी। से किया? हमरा अहाँ मिले से आब रोके टेके वाला कोई नहीं। केना कह? कैला कि हमर भैया बाहर चल गेले। सच में? हाँ। बड़ा बढ़िया बात है कि अब हमरा अहाँ के मिला से कोई नहीं रोक सके छै। हाँ। लेकिन ई बात छोड़ू, सब लड़का लड़की है ना अपना क्लास के, सब जा रहल छै टूर पर, तो हम की कहै छी अपनियो दुनू चलती टूर पर घूमऽ के लेल। पवन, हमरो मन छलै टूर पर घूमऽ जाला, लेकिन हमरा पास पैसा नहीं तो केना के जेबै घूमऽ ला टूर पर? अरे पागल, एहिमे घबराए वाला की बात है? हम अहाँ के एकटा आइडिया दऽ रहल छी, अहाँ बस ओकरा फॉलो करू। अहाँ अपना घर पर जाउ। हाँ। अहाँ अपना बाबू या भाभी के कहबै कि हमरा स्कूल फीस जमा करे के छै, हमरा 5000 रुपया दिअ। देखबै अहाँ के एक बेर में अहाँ के बाबू अहाँ के भाभी पैसा दऽ देती स्कूल के नाम पर। सही बात, हम तो ई बात सोचबे नहीं कैली गा पवन। अरे वाह, बहुत खूब। यहाँ पढ़ाई लिखाई भरल छै नहीं ये दाई? यहाँ पढ़ाई लिखाई के छै ई लड़का और एकरा साथे की करै छी अहाँ? ई हमर दोस्त है। दोस्त है? दोस्त के लोग I love you कहे, हमरा कनी सिखाबै छी? हम बेवकूफ छियै? दूर जाओ, केहन अहाँ भऽ गेली आँय? तैला बाप भाई के पाग अहाँ नीचे गिराबऽ पर लागल छियै। आइए हम सब गरीब भेला के बादो सोचली कि अहाँ के पढ़ा लिखा के आगे बढ़ाए, अहाँ के भविष्य में जाके अहाँ नौकरी चाकरी करे, बेटी छी तै सकी, लेकिन अहाँ तो सबके नाक कान कटाबऽ पर लागल छियै। अहाँ के पढ़ाई के खातिर, अहाँ के शादी के खातिर हमर घर वाला आइ पर परिवार के छोड़ के बाहर प्रदेश खटे लग गेला, ताकि हमर बहन के पढ़ाई में कोनो तरह के दिक्कत नहीं होय। हम अपन बहन के शादी ब्याह खूब नीक घर दुआर में करब, धूमधाम से करब। और तै भाई बाप के अरमान अहाँ कि ई सिला दै छियै, ई सिला जाओ। आय की छै लड़का में, की छै जे एकरा पीछे यहाँ पागल छियै? पढ़ाई लिखाई छोड़ के पढ़ा के नाम पर घर से निकले छियै और तब आए हे बात बन में आबि के की करै छी यहाँ? आय देखो भौजी, ई हमर मामला है, अहाँ बीच में टांग नहीं रहो। दुनिया में हर एक लड़की प्यार करे, हम ही एकटा नहीं। हे बात नंदिनी दाई अहाँ कह रहल छी प्यार करै छी अहाँ? हाँ, हम एकरा से। एकरा से? हाँ। कथी देख क, कथी छै लड़का में? आय नहीं कमाए है, नहीं खटाए है, नहीं अहाँ लायक या और एकरा से अहाँ प्यार करै छियै? अरे अहाँ अभी छोटी सी बच्ची छी, अहाँ एकर बात में आबि गेल छी, ताहि दुआरे अहाँ एहन बात बजै छी। अहाँ के समझ में या आय, समझ में या कि प्यार के मतलब की होइ छै? आय अरे प्यार अहाँ से नहीं करे, अहाँ के जिस्म से खिलवाड़ करे के कोशिश करे या। देखू नंदिनी, अहाँ के भौजी अहाँ के भड़का रहल है। हम अहाँ से दिलो जान से प्यार करी छी और अहाँ से वादा कर रहल छी कि अहाँ के हम कहियो धोखा नहीं देब। चल छोड़ हाथ ये कर, तू छोड़ हाथ। वादा और प्यार तोरा सन सन के लड़का के ना हम बढ़िया जी का चिन्है छियै कि कथी से प्यार करे और किया प्यार करे। हमर ननद के हाथ तू छोड़ दे, हट हट। और खबरदार जे आय के बाद एकरा से मिले के कोशिश अहाँ केलु तो चुपचाप घर चलू, अहाँ चलू एतऽ से। नंदिनी, हम कहै छी हाथ छोड़ू हमर ननद के। अरे हाथ छोड़ू, चलू। अगर ई अपमान के बदला हम न लेली तो हम उ एक बाप के बेटा ना। हे भगवान, कतो चलि गेल हन हमर बेटियो आ पुतहु आ से नहीं के हमरा आत्मा के टेंशन भऽ रहल ये। कुतरिया करबै के कखन मौसम में पानि हेतै नहीं हेतै से नहीं के है, आ कनियो चाइक नहीं रहै छै ओकरा सबके। है बाप रे बाप, केकरा चाइक नहीं रहै छै? हमरा पूरा चाइक ह, इनका चाइक नहीं रहै छै अपन बेटी पर। हिनका पता छन कि हिनकर बेटी की की करै छन। की केलकै कनिया कहू ने? घर से कह के जाय है कि हम भौजी पढ़ऽ जाय छी, पढ़ऽ जाय छी, और पढ़ाई लिखाई छोड़ के ई खेती पथारी में गाछी वृक्षी में छोरा के साथे मिलत रहे, ओकरा साथे बैठल रहे है। अरे तोरी के बाप रे बाप, ना कान कटा देलक, ना कान कटा देलक। हम बुझलियै के पढ़ा लिखा के किछु के नाम करत आ से ही की नाम करत। आब सरिया के की करू? ओकरा पढ़ाई लिखाई छोड़ा के आ घर में राखू आ काम धाम सिखाऊ ओकरा। यह तो कथी त ई 9 टा के उम्र में प्यार मोहब्बत करे है आजकल के लड़का के जाने नहीं नेचर सिग्नेचर, अरे कुछ भी करला तैयार हो जाए है। सही बाबूजी, आब हम पढ़ो नहीं जाय देबै, नहीं तो हमर घर वाला बोस त मार दे, तो हमरे कह दे तोरा पर जिम्मेदारी दे के गेलियो, हमर बहन के खायल के रख ले से हमरा कहत। छोड़ी इहे सब करे छै गई है, पढ़ लिख के हम चाहै छियै नाम कर आ से नहीं चाहै छै, यरवा भतरवा से बतियाइ छियै है। अहाँ बाबू से मुंह नहीं लगाओ, चलू चुपचाप लग जाइ छियन घर। हे भगवान, हे भगवान, ई दोसरे काम करऽ लगलै हन है। ई की पढ़तै लिखतै आ की पढ़ेबै है? जे मोन होइ छै से अपन करैया अपन है, एकरा करला से हेतै है? आब सरिया के एकरा घर में रखबै आ काम धाम करबै घर करब। हाँ हेलो मंगनवा बौआ, कोना कोना फोन केलियै यौ? कहलो भौजी, भैया घरे पहुंचलखिन कि नहीं पहुंचलखिन? भैया किया अहाँ अहाँके भैया आबै वाला छथिन की? हाँ, ओ तऽ काल्हि ट्रेन पकड़ के गेलखिन घर। घर नहि पहुँचल की? ना, अखन तक तऽ नहि पहुँचलखिन हँ। लेकिन की अहाँ भैया के बारे में पूछे छी? की कहू मंगरुआ बुआ, अहाँके अहाँके भैया के गेला एते दिन भऽ गेलै, लेकिन कहियो जे हमरा से फोन फान से बतियेते कहियो नहि, ना हमरा से हाल समाचार पूछलक। उल्टा कि हम फोन करै छलियै तऽ काटि दै छलखिन, एको बेर नहि हमरा से बतियेलखिन, और आइ अचानक अबै छथिन। की कहू भौजी अहाँके भाईजी के बारे में, अरे जहिया से बाहर आयल ना तहिया से भाईजी तऽ बदले गेलखिन। ओ जेना गिरगिट नहि रंग बदलै छै तेनाहिते भाईजी बदलि गेलखिन। हमरा आर से तऽ कमे बात विचार करै छै। की कहू अहाँके, घर पहुँचत ना तऽ अहाँ अपने आप जानि जेबै भाईजी के बारे में। ठीक छै मंगर बबुआ, अहाँ बदियौ हुनका, ओ अयथिन ने तऽ अहाँके हम फोन कऽ कऽ बता देब। राखै छी। हे भगवान, आबै छथिन। अच्छा कोई नहीं, केकरा से बात कर छली भौजी? हाँ दाइये, मंगर बबुआ फोन केने छला। हाँ देखे ने, बड़ा खुशी के बात छै। कथी है? अहाँके भैया आबै छथिन। भैया अभी है? ये टिक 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 टिक, भैया। हाँ हाँ, अहाँ ला कपड़ा मोर मिठाई सब कुछ आनि देत। हम तऽ बहुत खुश छी। हमर भैया हमरा से वादा छल केने से सब पूरा ला देते बुझाइ हमरा। अच्छा ठीक छै, जाइ छी कनी खाना पीना बनबै ला, अहाँ मदद कऽ दू। भौजी, लेकिन हमर वाला बात सब नहीं कहब किया? किया नहीं कहबै? हम तऽ हुनका जरूर कहबै, कियाकि हुनका से कोनो भी बात हम छुपाबै नहीं छी। एहन काम किया के लिए यहाँ जे नहीं कहबै हुनका? हम नहीं कहब प्लीज भौजी। आय अच्छा ठीक छै, नहीं कहबै। नहीं कहब किया? तो चलू कनी खाना पीना के ओरिया दू और हम कनी तैयार भऽ जाइ छी, कियाकि एते दिन के बाद अपने अबै छथिन और हुनका सामने एना रहबै। कनी हमहूँ नीकसँ तैयार भऽ जाइ छी। हाय हो गलिया लाग गई जना दूधक छाली। एक बात बताएं आपको? हाँ बताइए ना। आपके जैसा सुंदर ना मेरे गांव में कोई भी नहीं है। गांव के लोग देखेंगे ना तो कहेगा हाँ देखिए कैसा दिल्ली से लेके आया है पत्नी को। ठीक है ठीक। आय हाय हाय, आ गलिया लाग गई जना दूधक छाली, चलू ये कनिया दिल्ली वाली, हाय हाय चलू ये बेबी हाली हाली। डार्लिंग, हाँ। इधर गाड़ी उड़ी नहीं चलते है क्या? चलते चलते मेरा पैर दुख गया। अरे बस थोड़ा ही दूर है मेरा गांव। थोड़ा ही दूर है? हाँ, बस आगे जाएंगे, हाँ। आगे से लेफ्ट घूमेंगे और बस मेरा गांव आ जाएगा। आपके गांव में गाड़ी घोड़ा नहीं चलते है डार्लिंग? हमारा गांव ना शहर से थोड़ा दूर है, इधर सवारी कम मिलता है, इसीलिए गाड़ी वाले जल्दी आना नहीं चाहते हैं ना। पैदल पैदल पैर दुख गया। पैर दुख गया? हाँ। अरे कोई बात नहीं है, अरे पैर हम दबा देंगे ना। हाय हाय चलिए, चलिए हम लोग चलेंगे और जाते ही बस तुम रेस्ट करना और सब पैर का थकान दूर हो जाएगा। अरे हम है ना। तरुआ तारा तारे पिया घर आता रे, भीतर ही भीतर मन मन हर सतारे। तरुआ तारा तारे राजा घर आता रे, भीतर ही भीतर मोर मन हर सतारे। दाई हाँ हाँ, यहाँ के भैया के आवे के खुशी में हमरा लगा की करू आ नहीं करू, कुछ नहीं समझ में आवे है। अहाँ के मन हुए तर ऊपर। अच्छा ये जे अखला श्याम तहिया जाके बुझब ग कि से आके की खुशी होय छै, बुझलियै हमर ना? बेटा के बियाह और देखियो ना बाबूजी कोना के कहले कि बाबूजी जाथिन पापड़ चरौरी लेने आबथिन, लेकिन अखन तक एलखिन। हां बाबू हमरा सट जाय के जेनिए जाय बरुआ चेनिए ये छियै, आबि गेलियै, आबि गेलियै। हैया लिअ, कहाँ रहि जाइ छथिन बाबूजी? हैया लिअ, बौआ आयल ने? नहीं आयल अभी तक, बैठल। अभी तक नहीं आयल। कहाँ एलखिन? हैया लिअ, अखन पापड़ चलि दियौ। आइ लखिन? हां हाँ, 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 अच्छा हाँ। हम पापड़ो तैर दै छियै। बढ़िया जेतै, बना दियौ, बढ़िया जेतै। कते दिन पर आबै छै। हाँ बाबूजी, हम कहला नीक से खाना पीना बनावे छियै, नीक से। बस सब कुछ भऽ गेल छै। हाँ, हाँ। तरुआ पापड़ बाकी छै, तैर दै छियै, बस भऽ जेतै। जल्दी से हमर राजा जी आवत ताकि गरम गरम तरुआ हमरा हाथ के खेथिन। हमर स्वागत करऽ के कोनो जरूरत नहि छै, कियाकि हमर स्वागत करऽ वाली एहि घरमे आबि चुकल छै। आइसँ खाना पीना, हमर कपड़ा लत्ता धोनाइ, सारा काम एहि घरके राजरानी करतै। आइसँ आइसँ जे छै से ई छै हमर घरके रानी और तू बनबिही नौकरानी। बस ऐसा जाता तो मतलब नहीं रखिए। डार्लिंग। हाँ डार्लिंग। बोले बर्तन बासन, कपड़ा लत्ता धोना, जूठा कूठा जितना भी हो सब इसको देना करने के लिए। ठीक है डार्लिंग। अब तू सोची थे भी क्या कि हमरा में और एकरा में की बात है? पता छै तोरा एकरा बारे में? अरे एकर बाप के क्या क्या को कंपनी छै दिल्ली में, बहुत बड़े घर की बेटी छै ई। और तू तू देहातनिया छै, गरीब बाप के बेटी। तोहर बाप हमरा दहेज में कथी देन छलो? ओहि समय 25,000 रुपया में बस शादी भेलै और किछु नहीं। साला पूरा जिंदगी हम तोरा झेले एलियो हन, लेकिन आई लेकिन एकर बाप हमरा जाइते मात्र दिल्ली में फ्लैट देलकै। एकर बाप पाई कौड़ी वाला छै, हमरा अकाउंट में कते पैसा देलकै। एहि दुआरे आइसँ एहि घर के रानी ई छै और नौकरानी तू छै। बुझ गेलही? डार्लिंग। हाँ डार्लिंग। जलन की बू आ रही है ना? हाँ। रे छोरा रे, हे की भ रहल छै रे? हे कतौ से आयल रहली दिल्ली से आ से नहि जाय आय, ओहि से लोक सब चोरा देतौ रे। हे मूड़ी झुका के चोरो पड़तै रे। आय मान सम्मान की हेतौ रे? एगो बौ छबे कयल छलौ तऽ दोसर किया थुआ देली रे? आय रे इहे छै रे। हे बाबू देख लो कते सुंदर छै से, हैं? आ एकर वाला पैर धोनो हेतै एकरा। अरे दिल्ली के छै, दिल्ली के बड़ा बाप के बेटी छै एकर, जे बुझक दे दू दू तीन तीन गो फ्लैट छै, के के गो कंपनी चलै छै एकरा बाप के। हाँ। हुआ चलै छै, दुनिया चलै छै रे। एकरा से किया लो भाग ले रे? अरे तेहन कुबेर के खजाना में हाथ देलियन कि भरो जिंदगी पाई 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 भऽ जेतै, कमाए ने हमरा पड़तै। हो रे पाइए ठीक है। हम तो एहि दुआरे एतऽ एलियै हन एकरा लऽ कऽ कि हम सब जे छै तुका सारा जर जमीन बेच कऽ आ हम सब दिल्ली चलि जेबै आ ओ जमीन के नाम नहीं ले, एको धूर ले तब तोरा हो। आय एहन बड़े नीक तोरा दू गो चारि गो बेटा छौ जे दोसर के तू देबहक? केकरा देबहक? ई जमीन सब केकर छै? हमरे ने हो। ककर छै? आ हमरा जाहिमे खुशी रहतै उएह मे तू रहबहक। हमरा खुशी एकरा साथ छै, ताहि दुआरे एकरा साथ हम दिल्ली में रहबै। हम जकरा दिए दान कऽ देबै, किछु कऽ देबै, ओहिसँ तोरा कोन मतलब छौ? और एगो बात सुन लह, तू तू बियाह करेन छल एकरा सँ, एहि गरीबहा खानदान के बेटी सँ, ताहि दुआरे तू एकरा झेलबहक और हम एकरा साथे दिल्ली के फ्लाइट में रहबै। हाँ, आ एकरा तू झेलिहक। भैया तू पागल भगल छ, ई कत्ता कहाँ के चुड़ैल के उठा के लैला? कथी भौजी से सुंदर छ? तोरा के कहलको बीच में लबर लबर बजै ले? हैं, ई भौजाई के साथ में रहैत रहैत तू एकर चमची बनि गेले हन। हैं, तोरा पता छौ ई के छै? अरे दिल्ली में एकर के के गो फ्लैट छै, बहुत बड़ा बाप के बेटी छै। हाँ, उ गरीबा खानदान के तरह नहीं छै। दियौ दाई, छोड़ दियौ, कुछ नहीं कहियो हुनका। अरे जब अहाँ के भैया के खुशी वही लड़की के साथ है तो उनका ओकरे साथ रह दियो, कोई बात नहीं। हमरा तो कहलखिन कि हम नौकरानी बन के घर में रहबै ना, हम नौकरानी बन के ही सही कहू ना कहू घर में अपन जीवन काट लेब। उनकर खुशी ओकरे साथ है तो ओकरे साथ रह दियो। एतेक साल से, एतेक साल से जिनका साथ हम रहलिए, जिनकर हर ख्याल रखलिए, तखनो कोई चीज में कमी नहीं करलिए, और वो इंसान हमरा एहि तरह से भुला देते हम कहियो सोचने तो नहीं चलिए। जकरा साथ अते साल रह के ओकरा भुला दिलिए और वो जान न पहचान 2 दिन जान पहचान के भेल और जाकर शादी ब्याह कऽ के लाइफ के घर में धऽ देलियै। कोनो बात नहीं, नहीं तो कहे पति के खुशी में के खुशी होइ छै। अहाँ के खुशी के खातिर हम अपन खुशी कुर्बान करै छी। हम नौकरानिया बन के घर में रह लेबै। जाओ अहाँ, खुश रहू। पूरा जिंदगी अब एनाहिते लोर बहाबैत रह, आंसू टपकाबैत रह। आंसू के टपका के ही सही, लेकिन रहबे तो यहाँ घर में ना। किया कि मिथिला के नारी जेकरा नाम के सिंदूर एक बार अपन मांग में भर ले छै ना, तो पूरा जीवन ओकरे नाम से गुजार दे छै। भले रानी बन के होय या नौकरानी बन के। चुप कर। जखन से एलहुँ तखन से भाषण देन छै, भाषण देन छै। हैं कते थाकल एली हन हमर रानी, आ एकरा जे छै से तऽ ठाढ़ केने छै आ भाषण देने छै। सब तुमको देख के जल रहा है, समझी? सब जल रहा है क्योंकि तुम हो ही इतना सुंदर और ये देहतनिया गवार है गवार। चलो हम लोग आराम करते हैं, जाओ ओकरा सम्हारो गो। काका हमरा तो बड़ संस्कार सिखबी छला कि आदमी के मर्यादा में रहे के चाही। की कहलको तोहर बेटा? कत्ता गेलो तोहर मान सम्मान, कत्ता गेलो इज्जत? एगो पत्नी के होते हुए भी दोसर पत्नी दिल्ली से उठा के लियलो, ई कहाँ के इंसाफ है? जे पत्नी ओकरा हर दुख सुख में साथ देलकै, हर समय ओकरा साथ रहलै, आई ओकरे अतेक दुख दे रहली, ओकरा साथ अतेक बड़का अन्याय किया नहीं अपना बेटा के समझाबी छौ काका? बौआ की समझैये, हमर बेटे पातर भ गेलै, की हम समझैये? कोई माय बाप बच्चा के निके ने सिखबै छै, बाले बच्चा कुपातर भ जेतै तऽ गार्जियन में की करतै? गार्जियन की करतै ई बात तू किया बजी छह काका? गार्जियन एहि हालात में कोनो ठोस कदम आ उचित फैसला सुनातै, जैसे घर के मान सम्मान बचल रहतै। कहलियै बाबू, भौजी नाश्ता करे ला बजबै छ। की कहै छै दाइ? अतै नेने आ ने। अतै नहि कहलको, तोरा अंगना में आवला। अंगना में कहलकै? हाँ, जा ना। अंगना तऽ जाय के मोन नहि होइया, अतै नेने अयती तऽ कनि तब खा लीती। जा ना। ठीक छै, आब कहै छी तऽ जाइ छी। जा। कहलियै आब अहाँ हमरा से मिलू नहि अबै छी। अहाँ के घर के आदमी हमरा नालायक समझ रहल छै, एहि लेल हम सोचलियै कि कुछ ऐसन करबै कि अहाँ के घर के आदमी हमरा लायक समझतै। अहाँ की कहऽ ला चाहै छी, हमरा खोलि के कहू ना। नंदिनी, जब इंसान कुछ नहीं बनल रहै छै ने तऽ लोक ओकरा महत्व नहीं दै छै, आ उहे इंसान अगर कुछ बन जाइ छै ना तऽ सब इंसान उनका सल्यूट मारै छै, और उहे हालात हमर छै। एक दिन हमहूँ कुछो बनबै ने तऽ अहाँके घर के लोग हमरा सल्यूट करतै और अहाँके हमरा साथ खुशी खुशी विदा करतै। पवन, हम अहाँ से बहुत प्यार करै छी, हम अहाँ बगैर नहीं रह सकै छी। हम अपन घर के आदमी के समझेबै। नहीं नंदिनी, अखन अहाँ ई बात सब घर में नहीं रखियो। अखन अहाँ के घर में दूसरे बात चल रहा है, ताहि दुआरे अखन अहाँ भाभी के साथ दिया ताकि भाभी के हौसला बनल रहे। नंदिनी। पवन। नंदिनी। बाबूजी, अरे कोना गुमसुम ठाढ़ छथिन? अहाँ लोग गरम गरम तरुआ छै, जाकर नाश्ता कर देब। नहीं कनिया, नहीं करब हम नाश्ता, करे के मोन नहीं होइया हमरा। बाबूजी कला चिंता करे छथिन? अरे जे होय के रहते वएह होते ना, हिनका चिंता केला से कम तो नहीं ना भ जेतै। तैयो कनिया, अहाँ जीवन केना बितेबै? हैं बाबूजी, हम उनका मन से प्रेम केने छी, तन से नहीं। अगर हिनकर बेटा के खुशी ओकरे साथ में छे तो ओकरे साथ में सही। हम हुनकर यादे के सहारे जीवन बिता लेबे। बाबूजी, हमर चिंता नहीं करत, नहीं करत हमर चिंता। हे भगवान, केहन हमर बेटा निकलि गेल, कुपातर निकलि गेल बेटा। कतऽ रहि गेल छलियै अहाँ? नहीं भौजी, ओनाहिते ओहे छलै बैठल। कहलो दाइ नंदिनी। हाँ। अहाँ कनि तरुआ तरू, एक गरम गरम तरुआ ना हम अहाँके भैया के देने आबै छी। ठीक है बोल जाओ, हम उतर दै छियै। बैठू, जाकऽ देखै छी हमरा हाथ से तरुआ लै छथिन कि नहि, हमरा खातिर हुनका मनमे कनिको जगह छै कि नहि। याई नहीं सुनै छी? बाजू ने। अहाँ तऽ खाइ पर ध्यान देले छी। अहाँ कहलियै चूल्हा पर खाना नहि बनत, होटल से मंगा के खा रहलहुँ हन। अहाँके पता नहीं आबत हमरा चूल्हा पर खाना नहीं बनाबी अभी है। भाषा सीख गेलहुँ हाँ। लेकिन खाना बनेनाइ नहि सिखलहुँ अखन तक अहाँ। भाषा सीखना आसानी है लेकिन खाना बनाए चूल्हा पर आसानी ना है। ही कथी कर छी? कहलहुँ हाँ। कै दिन होटल से मंगा मंगा के खेबै? सब दिन होटले से मंगा के खबै, जहिया ले हम तहिया ले। देखै छी ओ सब चूल्ही पर केना बनबै छै, देख कऽ सीखने होइत रही अहाँके। हम उ खाना बना बनाबे वाला धंधा नहीं करै छी। उ सब नकरानी छी दै तऽ हम महारानी जाके के खाना बनाओ। कहलहुँ की, हाँ। काल्हि जे बिजली वाला के कहलियनि काल्हि पंखा लगा देतै। पंखा लगा देते? काल्हि पंखा लगेतै? अरे धीरे धीरे नहि हेतै? धीरे धीरे होतै। अहाँ तऽ गरीब छिबे करी तऽ धीरे धीरे करम नहीं तऽ अब जे टूटली मरल है कैसन घर है। कहलहुँ तरुआ तरै छलियै यऽ, मन भेल कि जाकऽ अहाँके दऽ आउ। कोन भात और तरकारी होटल वाला खा रहल छी? कते सुंदर खाना अपना घर में बने छै और वो छोड़ के होटल के खाना खाइ छियै। तरुआ ऐ ऐ एक बार कहि जो समझ में नहीं आबै छौ, झिटगर जकाँ खाइ रहतौ, जो ना। अहाँके समझबाक चाही ने, जे कहि रहल छै तऽ ओ बात मानू। बड़ा प्यार से बनौने छलहुँ हन, लऽ लिए ने। अरे लऽ जाउ ने, कोना दिमाग अहाँ केने छी? एक बेर कल के सुनलियै ने अहाँ, फेर चाहै छियै जे एतऽ विवाद खड़ा होय? हमर सुख चैन के जिंदगी अहाँके नहि सोहाइया? और हमेशा बिना मतलब के, जब एक बेर कहलहुँ हमरा से नहीं मतलब राखू तो कोना आगे पीछे कऽ रहल छियै? नहीं कुछ होगा, नहीं खाएंगे ना। बिलगाओ ना जल्दी। ए भाग जा सा बड़ा लोग आगा पीछा करे वाला, जना कि हम छी तो नहीं खियाबे वाला। ए भाग ना जाना मुंह तक ले। आजकल हम ओकरा पर बड़ तकित रहै छी, मोनी मंत्र मार देख तो रहैत रहम। अरे दादी, ओकरा तरफ हम किया तकबै? जब तो एते सुंदर रहतै ओ तो ओकरा तरफ किया तकबै, ओ देहातनिया के तरफ? तो ओकरा तरफ नहीं तकबी तो ओकर तरुआ लेबे ला केना मान गेली? अरे हम कहाँ मनलियै, हम तो ओकरा बैला देलियै एतऽ सँ। कल टेंशन लै छी? हम अहाँके छोड़ि कऽ ओकरा तरफ कहियो नहि देख सकै छी। हाँ देखबो नहीं करम। आउ इम्हर, आराम करू अहाँ। आराम तो करबे करबे। टिकवा टिकोलिया झुमका पायलिया सागरो सिंगार अधूरा, कहबनो सुहागिन के दिल के पियसिया, पियावा के प्यार कर पूरा। सिंगरवा सब तेजबर छोटी नदी, सिंगरवा सब तेजबर छोटी नदी, सिनुरवा कैसे तेजब रे छोटी नदी, खजनवा सब तेजब रे छोटी नदी, सजनवा कैसे बलमुआ कैसे तेजब रे छोटी नदी, अपन राजा कैसे तेजब रे। नहि कान भौजी। नहि कानू भौजी। नहि कान भौजी, ओ ओकरा छोड़ के अहीं के होत, हमरा पूरा विश्वास है भैया पर। पता नहीं दाई ओ दिन कहिया हेतै। अयतै, बहुते जल्द अयतै। देखा के देखा, हमरा मुंह पर सिगरेट पी के दुआ में गया, हम हर जाके नहीं पिए हो ये। आय बुढ़बा, चुपा चुपा। देखा हमरे के जे चुपा चुपा, बाप रे बाप, एहन हम देखलू हो। देखा देखा देखा, हे भगवान। अहाँ सिगरेट पी रहल छियै तऽ? अहाँके तऽ पता होबे कि हम सिगरेट पी छी, तै ने कोन बड़का बात है। ए बौआ, की कहियो तोरा, बहुत देर से पिए छौ सिगरेट, हमरा मुंह पर फेंके छौ सिगरेट। हे बौआ। अरे अरे, ई गांव घर के रास्ता छै, एतऽ महे गांव घर के लोग जाइत हेतै, अहाँ के देखै छै सिगरेट पिए ला तऽ की कहतै? अरे ई दिल्ली नहि छै, ई गांव घर जेतै, समझबाक चाही ने अहाँ के। तऽ लोग से हमरा कोन टेंशन, देखै छै तऽ देखै छै। आ ओहो बाबू के पास में, अपन कहि के नहीं तऽ एकटा बाबू छलै हमरा, बाबू के पास में अहाँ सिगरेट पिए छलियै। ये बुढ़बा तो एक नंबर के जोकर है। बौआ देखै छी, इएह कहै छी तू सिगरेट पिया मुँह पूरा दी। पागल भऽ गेल। ऐ, ऐ, पागल लड़की, ऐ, तू पागल हो चुकी है। ये मेरे पापा है और पापा के मुंह पर में तू धुआं मार रही है रे। थोड़ा सा भी तुमको संस्कार नहीं है। साली दिल्ली में आवारा कुत्तों के साथ रहते रहते तू कुतिया हो चुकी है। तूने मुझे थप्पड़ मारा, तूने मुझे थप्पड़ मारा। और मारूंगा, अभी बोले कि और मारूंगा। साला देहाती कह के दिल्ली से मुझसे ऐसा ऐसा सपना दिल्ली देखा से गया। तुमको किस लिए लाया था? दिल्ली से इसीलिए लाया था, दिल्ली से इसीलिए लाया था कि वहाँ पे जाके हमारा बेइज्जती करना। थोड़ा सा भी संस्कार नहीं है। ये कौन है? ये मेरे पापा हैं और इसके मुंह पर मैं सिगरेट का तू धुआं मारी, और जब मैं एक थप्पड़ मारा तो तू कहती है साले थप्पड़ मारा। आज हम सिगरेट पी लिया तो थप्पड़ मारे, कल दारू पियेंगे। दारू तो पिएंगे तो काट देंगे। तुम रहो अपने बाप के साथ, हम जा रहे हैं दिल्ली। भाग यहाँ से, भाग कुतिया, भाग। बाबू, बाबू, हम माफी मांगे छिया, हम माफी मांगे छिया, ओ जे भी गलती केलकै से। अरे गांव घर में लोग गरीब जरूर रहै छै लेकिन इज्जतदार रहै छै, लेकिन ई सब दिल्ली में, बम्बई में, बड़ा बड़ा महानगर में बड़े बड़े बाप के बेटी बाप के पाई कौड़ी लऽ कऽ ऐसो आराम करैत करैत तरह तरह के नशा सब करै छै। एकरा सबके संस्कार के कोनो नहि पता रहै छै, बड़ छोट के कोनो नहि पता, कतऽ उठबाक चाही, कतऽ बैठबाक चाही, कतऽ की। एहि सबमे अखनो भी बहुत कमी छै बाबू। जे गाँव में छै ओ अखन शहर में कहाँ। आब बुझै छी बौआ, आब बुझै छी। बियाह पहिले बुझती तऽ कते प्रतिष्ठा रहिती बाबू। है। हम पैसा रुपैआ पर में हम बौआ गेलहुँ, पाइ रुपैआ देख कऽ हमर मन घुमि गेल और हम घर परिवार सब किछु बिसरि गेलहुँ। हम बिसरि गेलहुँ कि हमर शादी बियाह भऽ चुकल यऽ, हम बिसरि गेलहुँ कि घर पर में हमर एगो पत्नियो यऽ, और हम सोचलहुँ कि अगर एकरासँ बियाह कऽ लेब तऽ हम करोड़पति बनि जायब, एकर बाप के जते भी धन सम्पत्ति छै ओ सब हमरा भऽ जायत। लेकिन आइ जाकऽ हमरा पता लागि गेल कि धन सम्पत्ति से किछु नहि होइ छै। जे इंसान के अगर नीक परिवार हाथ में आबि गेल, नीक परिवार साथ रहल, ओकरा से बड़ा धनवान एहि दुनिया में कोई नहीं छै। बाबू, हम केना कऽ कन केना कऽ अपन परिवार के साथ माफी मांगिए, केना कऽ? हम तऽ एहन एहन गलत काज केलिए जाहिके कारण हम ओकरा सामने में ठाढ़ो नहि भऽ सकै छी, ठाढ़ो नहि भऽ सकै छी। भैया, तू भाभी के पहले से सम्मान बह, तोरा अखनो भाभी माफ करला तैयार हो। नंदिनी, नंदिनी, हम तऽ माफी भी नहीं मांग सकै छी, कियाकि हम ही सोच रहल छी कि हम केना माफी मांगिए जे देवी समान औरत कहियो गलत भाषा अपना मुंह से नहीं निकाललकै, जे हमेशा राति दिन हमरा सेवा केलकै, जे बरसों बरस हमरा साथे गुजारलकै, ओकरा साथ हम एते बड़का धोखाबाजी केलिए, हम केना एकरा से माफी मांगिए? हम केना एकरा नजर में नजर मिलैए नंदनी। लेकिन अगर तू कहै छै तऽ हम माफी मांगो के लेल भी तैयार छियै। देखू हम बहुत बड़ा गलती केलहुँ, हमरा से बहुत बड़ा भूल भऽ गेल। हम पैसा रुपैया के लालच में आबि कऽ बाहर में जाकऽ अहाँके बिसरि कऽ और एक एहन औरत से शादी केलहुँ जेकरा वजह से आई हमरा अहाँके बीच में नफरत के दीवार, नफरत के दीवार आबि गेल। लेकिन ई सबके तोड़ि कऽ हम अखनो पहले के तरह अहाँके अपनाबऽ के लेल तैयार छी। हमरा माफ कऽ दिअ, हमरा माफ कऽ दिअ, हम कहियो भी आब एहन गलती नहीं करब। हमरा सामने हाथ जोड़ कऽ हमरा पर पाप नहीं चढ़ा, कियाकि अहाँ हमर भगवान छी और ई घर हमर मंदिर। एहन बात नहीं कहियो, भगवान कह कऽ ओहि भगवान के अपमान नहीं कहियो, कियाकि हम राम नहीं बन पेलहुँ, हम राम नहीं बन पेलहुँ, हम ऊ रावण बन गेलहुँ, हम ऊ रावण बन गेलहुँ जेकरा पर में पूरा समाज अखनो भी हंसै छै कि अपन परिवार के छोड़ कऽ आ बाहर से कतऽ से मौगी उठा के लऽ एलै। जे इंसान चरित्र से गिर गेलै ओकरा से बड़ा बेकार इंसान समाज में कोई नहीं होइ छै। लेकिन अब हम दुनिया के सबसे अच्छा पति बन के देखे, अब कहियो भी एहन काम नहीं करब जे मर्यादा से बाहर हो, कखनो भी एहन काम नहीं करब। हम पहले के तरह ही अहाँ के अपने और पहले के तरह ही प्यार दुलार दे, पहले के तरह ही। हमरा से ज्यादा कुछ नहीं चाहिए, कुछ नहीं। हमर सबसे बड़ा संपत्ति अहाँ छी, सबसे बड़ा गहना अहाँ छी, और हमरा किछु नहीं चाहिए। बहिन, अरे बहिन, आइ फिर से सब आदमी एक साथ भऽ गेलियै। बाबू, तोहर सपना छल ने कि सब आदमी एक साथ हो, आइ फेर से पूरा परिवार एक साथ भऽ गेलियै। और जे परिवार में सब आदमी मिलजुल कऽ रहै छै वएह परिवार के लोक मंदिर कहै छै। दर्शक बंधु, देखलियै हमरा से कतेक पैघ गलती भऽ गेल छलै, मुदा जेहन गलती हम केलहुँ एहन गलती अपने सब कखनो नहि करब। अपन अपन घर परिवार पर ध्यान दिअ और एहन काज कखनो नहि करब जे समाज में मर्यादा से बाहर होय। अगर अहाँ सबके वीडियो पसंद आयल हुए तो एकरा ज़्यादा से ज़्यादा लाइक करब, वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के फॉलो करब। फिर मिलब कोनो नया कहानी लऽ कऽ। अपन ख्याल राखब। जय मिथिला, जय मैथिली।